कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब दू तरह के नाश्ता, तो चलू शुरू करै छी। सबसे पहले हम बनायब चावल आटा के नाश्ता। तो एहि जार में हम डालब एकटा छोटका प्याज के काटि कऽ डालि देब, दूटा हरियरका मिरचाइ डालि देब। मिरचाइयो के हम छोटका पीस में काटि लेलहुँ हैं। आब एकरा हम दरदरा पीस लेब। तो देखू एकरा हम दरदरा पीस लेलहुँ हैं। आब एकरा एकटा बर्तन में निकालि लेब। तो देखू एकरा हम एकटा बर्तन में निकालि लेलहुँ हैं। गैस पर कढ़ाई चढ़ा देलहुँ हैं। एहिमे डालब 1 चम्मच घी। घी पिघल गेलै तो आब एहिमे डालि देब प्याज हरी मिर्च के दरदरा पेस्ट। गैस अभी हम धीमी रखने छी। साथे एहिमे हम 1 चम्मच लहसुन के पाउडर डालि देब। लहसुन के पाउडर के जगह पर अहाँ जखन हरी मिर्च प्याज पीसै छी तखने 3-4 लहसुन के कली डालि कऽ पीस लेब। एकरा मिला देब और एकरा 1 मिनट के लेल धीमी आंच पर भूनि लेब। तो अब 1 मिनट भ गेलै। आब एहिमे डालि देब 1.5 कप पानी। तो एहिमे हम 1.5 कप पानी डालि देलहुँ हैं। एकरा बढ़िया से मिला देब। आब एहिमे उबाल आबऽ देब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। तो देखू एहिमे उबाल आबि गेलै। तो आब एहिमे डालि देब 1 कप चावल के आटा। एकरा बढ़िया से मिला लेब और एकरा लगातार चलबैत रहब। गैस एतऽ पर हम धीमी राखब और धीमी आंच पर एकरा लगातार चलबैत एकरा गाढ़ा हुअ तक एकरा हम पकायब। तो देखू ई बढ़िया से गाढ़ा भ गेलै। तो आब एहिमे डालि देब 1 चम्मच से कनि कम नमक। फिर से एकरा बढ़िया से मिला लेब। अब गैस बंद कऽ देब और एकरा बढ़िया जकाँ ठंडा हुअ देब। एहि चावल आटा के हम एकटा बाउल में निकालि लेलहुँ हैं। तो देखू आब ई बढ़िया से ठंडा भ गेलै। तो आब एहिमे डालि देब आधा कप नारियल के बुरादा, 1 चम्मच काला तिल डालि देब, आधा चम्मच भुनल जीरा पाउडर डालि देब और 1 चम्मच चिली फ्लेक्स डालि देब। अब एहि सबटा के हाथ से बढ़िया से मिला लेब और मिलबैत एकरा जेना आटा के गूँधै छी तेना एकरा हम बना कऽ तैयार कऽ लेब आटा के जेना। तो देखू एकरा हम बढ़िया से मिला लेलहुँ हैं। आब एहिमे कनि पानी डालि देब और पानी डालि कऽ जेना आटा सनै छी तेना एकरा हम सानि कऽ तैयार कऽ लेब। तो देखू हम आटा के जेना बना लेलहुँ हैं। जेना गेहूं के आटा सनै छी तहिना एकरा हम बना लेलहुँ हैं। देखू आब एहिमे 1 चम्मच घी डालि देब और घी डालि कऽ एकरा बढ़िया से मिला लेब और एकरा चिकना कऽ लेब। देखू बढ़िया से मिला लेब। ई बढ़िया से चिकना होबाक चाही, कनिको एहिमे दरार टाइप के नहीं रहबाक चाही। देखू एकरा हम बढ़िया से मिला लेलहुँ हैं और एकरा एकदम बढ़िया से चिकना कऽ लेलहुँ हैं। देखू एकदम ई चिकना भऽ गेलै। एहि आटा के हम एकटा प्लेट में निकालि लेलहुँ हैं। आब एहिमे से कनिक आटा लेब। आब एकरा हाथ से घुमबैत एकरा गोल कऽ लेब। देखू एना बढ़िया से एकरा गोल कऽ लेब और एकरा कनिक चिपता कऽ देब। देखू एना कऽ कऽ चिपता कऽ लेब। आब एकरा हम एकटा प्लेट में राखि लेब। एहिना हम सबटा के बना कऽ तैयार कऽ लेब। एहि नाश्ता के एहिना पेड़ा के जैसा बना कऽ राखि लिअ और फ्रिज में अहाँ राखि लिअ आ जखन मोन हैत तखन एकरा छानि कऽ अहाँ खा सकै छी। गैस पर तेल गर्म हुअ के लेल हम डालि देलहुँ हैं। तेल के गर्म हुअ देब। तो आब तेल बढ़िया से गर्म भऽ गेलै। तो आब एक एक कऽ कऽ एहि तेल में एकरा डालि देब। जतेक कड़ाही में आयत ओतेक हम एहि कड़ाही में डालि देब। कनी देर बाद एकरा पलटि देब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब और मीडियम आंच पर एकरा दुनू तरफ से पलटैत एकरा गोल्डन हुअ तक एकरा हम फ्राई कऽ लेब। कनी कनी देर पर एकरा पलटैत रहब। ई नाश्ता अहाँ बच्चा के टिफिन में भी दऽ सकै छी। एकरा बना कऽ तैयार कऽ कऽ फ्रिज में राखि लिअ और जखन बच्चा स्कूल जायत तखन एकरा छानि कऽ अहाँ बच्चा के टिफिन में दऽ सकै छी। तो अभी दुनू तरफ से गोल्डन भऽ गेलै। देखू तो आब एकरा हम निकालि लेब। बहुत टेस्टी लगै छै ई नाश्ता खायमे। कोनो गेस्टो के अहाँ ई नाश्ता झटपट बना कऽ दऽ सकै छी। एहिना हम सबटा के फ्राई कऽ लेब। एहि नाश्ताके जगह पर अहाँ समोसा कचौड़ी सब खाना भूलि जायब। एक बेर अहाँ बना कऽ खायब तऽ अहाँ एकर टेस्ट भुला नहि पायब। तऽ देखू हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेब। कतेक नीक लगैया ई नाश्ता देखऽमे। तऽ लिअ हम चावल आटाके नाश्ता बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब हम बनायब दोसर नाश्ता। तऽ दोसर नाश्ता हम बनायब पोहा और आलूसँ। इहो नाश्ता खायमे बहुत टेस्टी और बहुत चटपटा लगै छै। तऽ चलू शुरू करै छी। एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हेँ। एहिमे डालब 1 कप चूड़ा। चूड़ाके पोहा भी बोलल जाइ छै। 1 कप पानी डालि देब और चूड़ाके हम पानी डालि कऽ 15 से 20 मिनटके लेल अहिना छोड़ि देब। चलू तब तक हम आलू मसाला तैयार कऽ लै छी। तऽ हम 3टा मीडियम उबलल आलू लेलहुँ हेँ। आलूके छील कऽ हम बढ़िआँसँ मैश कऽ लेलहुँ हेँ, यानी कि गुड़ि लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1 चुटकी हींग, 1 चम्मच भुनल जीरा पाउडर डालि देब, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर डालि देब, 1 चम्मच चाट मसाला डालि देब, 2 से 3 चम्मच करी पत्ता काटि कऽ डालि देब। अहाँ एहिके जगह पर धनिया पत्ता भी डालि सकै छी। 4टा हरियरका मिर्चके महीनसँ काटि कऽ डालि देब। 1टा मीडियम प्याजके काटि कऽ डालि देब। स्वाद अनुसार नमक डालि देब और आधा चम्मचसँ कनि कम हल्दी पाउडर डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। ई नाश्ता अहाँ एक बेर बना कऽ खा लेब तऽ एकर स्वाद अहाँके भूलल नहि जायत। ई नाश्ता अहाँ कोनो मेहमानोके झटपट बना कऽ दऽ सकै छी। तऽ देखू हम एकरा बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। और इम्हर चूड़ाके भी 10 से 20 मिनट भऽ गेलै। चूड़ा आब बढ़िआँसँ फूलि गेलै। तऽ हाथसँ एकरा बढ़िआँसँ मिक्स कऽ लेब, माने मिला लेब। आब एकरा जेना आटा सानै छी तहिना एकरा बना लेब। तऽ देखू एकरा हम आटा जेना सानि लेलहुँ हेँ। आटा जेना बना लेलहुँ हेँ। एहिमे हम पानी नहि डाललहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1 चम्मच जवाइन, 1 चम्मच कसूरी मेथी डालि देब और कनि नमक डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। ई नाश्ता खायमे बहुत टेस्टी लगै छै, बहुत शानदार लगै छै और बनाबऽमे तऽ एकरा कोनो मेहनत नहि छै। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे कनिक तेल डालि देब और तेल डालि कऽ एकरा फेरो बढ़िआँसँ मिला लेब। ई नाश्ताके अहाँ बना कऽ बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी और अहाँके मन हुए तऽ अहाँ एहि नाश्ताके सफरमे भी लऽ जा सकै छी, सफरमे भी खा सकै छी। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिलबैत एकरा आटाके जेना गूँधै छी तेना हम एकरा बना लेलहुँ हेँ। आब एकर हम लोई बना कऽ तैयार कऽ लेब। छोटका छोटका लोई बना कऽ तैयार कऽ लेब। एकरा अहाँ अपना मनपसंद अनुसार लोई बना कऽ तैयार कऽ सकै छी। आब सब लोईके हम एकटा प्लेटमे राखि लेब। अहिना हम सबटा लोई बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू हम सबटा लोई बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे सँ एकटा लोई लेब और एकरा हाथसँ घुमबैत देखू एना कऽ कऽ एकरा हम पेड़ाके जैसा बना लेब। देखू एहन बना लेब। आब एकरा हम सूखल मैदामे लपेट लेब। आब एकरा हम कटोरी के जेना बना लेब। देखू एना बना लेब। तऽ देखू कटोरी के जेना हम बना लेलहुँ हेँ। आब एहिमे आलू मसाला भरि देब। ज़्यादा नहीं भरब, आधा चम्मच से 1 चम्मच तक भरब एहिमे और आलू मसालाके एहिमे एना कऽ दबा देब। आब एकर मुँह बढ़िआँसँ बंद कऽ देब। अब हाथ में हम कनि सूखल मैदा लगायब और एकरा बढ़िआँसँ हाथसँ घुमबैत एकरा बढ़िआँसँ गोल कऽ लेब, पेड़ाके जैसा फेरसँ बना लेब। देखू आ कनि हाथसँ एकरा चिपता कऽ देब। देखू एना बना लेब। आब एकरा हम एकटा प्लेटमे राखि लेब। अहिना हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेब। एकरा बनाबऽमे कोनो भारी बात नहि छै, बहुत आसान छै बनाना। एकरा अहाँ अहिना आलू मसाला भरि कऽ और पेड़ाके जैसा बना कऽ राखि लिअ फ्रिजमे और जखन मन हुए तखन एकरा अहाँ फ्राई कऽ कऽ खा सकै छी। तऽ देखू हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एकरा हम फ्राई कऽ लेब। तऽ फ्राई करऽके लेल गैस पर हम तेल चढ़ा देलहुँ हेँ। तेलके गर्म हुअ देब, ज़्यादा गर्म नहि करब तेलके। तऽ आब तेल मीडियम गर्म भऽ गेलै, तऽ आब एहिमे एक एक कऽ कऽ सबके डालि देब। जते एहिमे आयत ओतेक हम एहिमे डालि देब कड़ाहीमे। एकरा हम सावधानीके साथ डालब, हाथ पर तेलके छिटका नहि पड़ै एहि लेल हम एहिमे सावधानीसँ डालब। और एकरा हम तुरंत नहि पलटब, कनी देर बाद पलटब। गैस एतऽ पर मीडियमसँ कनी कम रखने छी। आब एक एक कऽ कऽ सबटाके पलटि देब। तऽ हम सबटाके पलटि देलहुँ हेँ। आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब और मीडियम आँच पर एकरा दुनू तरफसँ पलटैत एकरा हम गोल्डन क्रिस्पी हुअ तक एकरा हम फ्राई करब। तऽ देखू आब ई बढ़िआँसँ गोल्डन और क्रिस्पी भी भऽ गेलै। तऽ आब सबटाके हम निकालि लेब। ई नाश्ता गरम गरम खायमे बहुत टेस्टी लगै छै। एहि नाश्ताके अहाँ चायके साथ भी खा सकै छी या ओहिना भी खा सकै छी। तऽ लिअ हम सबटा नाश्ता बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। तऽ आब दोसरो नाश्ता बनि कऽ तैयार अइ। तऽ अहूँ सब एहिना दुनू नाश्ता बना कऽ जरूर ट्राई करब और हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि अहाँके ई दुनू नाश्ताके रेसिपी केहन लागल और हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब।